शैम्पूल से नहा कऽ लिपस्टिक लगा कऽ हाँ। फेर लवली मुँह में लगा ले हाँ आ तकर बाद गरम पानी कऽ लेबै आ ओहिमे कनि नीमक के छीट कऽ हाँ आ तब देबै घरवाला के पिए ला अच्छा ओ बेचारा खुला करते गलगला के कनि फेंकते पानी के हाँ बुझलियै हाँ आ तकर बाद जे पानी बचतै ओ पानी अहाँ पी लेब ठीक छै बुझली तऽ बच्चा भऽ जेतै ने उएह गिलास मे का दऽ बाबा कहै छियै ने ऐं, तब देखबै सैं के उ ठीक छै तऽ बच्चा भऽ जेतै ने बाबा अहाँके एकदम, चाहे लागत एकदम। ये अहाँके माने लागत ये ठीक छै बाबा आ अच्छा, जहिना खरीद लैला करे हे मजनू के प्यार हीर करे हे रांझा से प्यार आहा बुझलियै हाँ, हाँ। तहिना अहाँके करे लागत मोहब्बत के जाल बुझलियै आ बड़ नीक आ जे मंगबै छाड़ा या छौरी सब कुछ होतै बुझलियै अच्छा हाँ, बाबा बाबा की कहै छी हमरा तऽ कभी फुर्सत नहि मिलै छै नर्स छियै ने आशा बहिन छियै ओएह लटपटा जाइ छै आब उमर भेलै ने हमरा सबके ओ सुनू ने हाँ हिनका तऽ देख देलियै हमरा देख दिअ ने हाँ, अहूँके तऽ तुरंत देखै देखते छी। हलिया आब अपन सिग्नल पकड़ू धरू, चिकन धरू, काकरा धरू। देख दियौ धरू भाई मुट्ठी का गूगल बाबा एहि नवकी कनिया के बारे में बतबियौ जे हिनकर से ओतऽ से केना घुमि कऽ एतै जे दोसरा के जाल में फंसल है ओ पूरा डिटेल में लिखने है की लिखने है आय की लिखल के कहियो कनि जोर से कहै है जे वीडियो कॉलिंग से बतियेतै ने सैं संगे हाँ तऽ ओ सैं जे है बात के बुझि जेतै बुझि जेतै आ शैम्पूल से नहा के आ टेम्पूल से चलि एतै ओ से बात छै हमर घर वाला चलि एथिन हाँ हाँ चलि एतै आ फेर अहाँके मानदान पहिले ही नहीं करे लागत बाबा बुझली एगो चीज समझा दियौ ने अगर टेम्पू से चलि अयतै दुल्हा तऽ ई की सब करतै दुल्हा के की करतै इहो बेचारी लिखल है नहा गूगल सोना कऽ पर गूगल पर का लिखल बता दे हे बाबा अभी तुरंत पूछ के बताओ ना कहीं हाँ गूगल बाबा से जे एकर पर एतै टेम्पुल से तऽ की करे पड़तै देखियौ देखियौ डिटेल में लिखल है इहो बेचारी के नहा सोना के तैयार हुए पड़तै हाँ तैयार जै होइए समय पड़तै। में बियाह केने रहे घोघटाही साड़ी पहिर कऽ आहा घोघटाही वाला साड़ी पहिर लेतै हाँ जै हजमा से लहछू करेने रहे उएह से लहछू फेर कर फेर से करेतै आबि जेतै तब हाय आ जै हजमा जे है लहछू करतै उ लहरनी से हाँ वएह लहरनी से कहीं सें के टिकी काटि लेतै टिकी हाँ हाँ आ उ टिकी काटि कऽ अंगना में गाड़ि देतै खुरपी से खाधा कोरि कऽ जेना जेना बाबा कहै तना तना करबा देबै हाँ हाँ हम याद केने जाइ छी बाबा आ सावा हाथ खाधा कोरि के आ अरे अंगना के बीच में सावा हाथ खाधा आ कोरिया के राखे पड़तैयो बुझलियै हाँ आ ओहि खद्धा में सैं के टिकी के गाड़ि दियौ गाड़ि दियौ जहिया से ओ टिकी के गाड़बै तहिया से यहाँ के सैं जे बाहर जाके नाम नहीं ले नाम नहि ले आ बढ़िया जकाँ यहाँ के ने देख रेख करे लागत नीक से माने दाने लागत आहा। बुझलियै आ जेना बिलाइ मछली पर दौड़ै है तहिना यहाँ पर दौड़त अहाँके माने लागत दाने लागत के दौड़तै बाबा कनि कहियौ घर वाला रे सब बात हम समझाइए दियौ ओ घर वाला हाय हाँ दीदी कहै छी तऽ गूगल बाबा दुनू परसेंट के कते भेलै पैसा हाँ 3263 रुपया 3263 रुपया लाओ हे बाबा दुनू आदमी मिला हे सुनू